विकासेके लागि लै है ने। मेंटेन करैमे ओहिमे आदमी खतै, ओकरो सबके बाल बच्चा है। आ एना सीधे ताला मारि देनाइ ई स्टंटबाजी है, सीधाके सीधा स्टंटबाजी है। हम अहियाके वासी छी, सब चीज देख रहल छी हम। आ खाद नहि हबऽ धानमे पड़ल, देह हाथ सड़ि गेल खेत रोपैत रोपैत। मधुगिरी गृह मंत्री कुर्ता पजामा लगबै है, आइ अबै छै तऽ मतलब ये निर्देश केलक, ये निर्देश केलक लाडो आइ हम गृह मंत्री बनि गेलियौ। हरेक किछु तऽ मध्य प्रदेशमे विवादित भइए चुकल अछि, लेकिन ई जानकी मन्दिर सब दिनसँ विवादित देखऽमे आबि रहल अछि। अखन देखल जाय तऽ वास्तवमे ई विवादिक जे छै, विवादके स्थान जे छै से भऽ चुकल अछि। अखन हम ऐतिहासिक विश्व प्रसिद्ध मन्दिर जानकी मन्दिर लगमे उपस्थित छी आओर ई जानकी मन्दिरके सटले जे छै से मड़वा, ई मड़वामे एहिठाम देख सकै छी जे मध्य प्रदेश सरकारको गृह मन्त्री फकीरा महतोको धार्मिक संस्थामा अमानवीय क्रियाकलाप को विरोधमा विवाह मण्डल बन्द गरिएको छ, विवाह मण्डप बन्द गरिएको छ। एहन प्रकारके एहिठाम ई बैनर लगाओल गेल छै। सूचनामे श्री जानकी मन्दिर जनकपुर धाम कहि कऽ ई बैनर लगाओल गेल छै, एहि दुआरे कि काल्हि बीतल राति जे छै से आबि कऽ एहिठाम अचानकसँ मध्य प्रदेशके गृह मन्त्री फकीरा महतो आबि कऽ एहि मड़बामे अनुगमन केलखिन। जानकी मन्दिरके भीतर अनुगमन कयल गेल छै। एहिठामसँ बिल ठेली सब जे छै से लऽ कऽ गेल छै। हुनकर कहब जेना बुझलियै हमसब जे ओहिठाम निःशुल्क होबऽके चाही, तेहन प्रकारके बात छै जे जानकी मन्दिरमे विभिन्न ठामसँ पर्यटक सब जे घूमऽके लेल एथिन, श्रद्धालु भक्त सब घुमबाके लेल एतै, हुनका सबके लेल जे छै से ई निःशुल्क होबऽके चाही, एहिमे कोनो प्रकारके जे छै से पैसा नहि लागऽके चाही, एहन प्रकारके ओ अपन अभिव्यक्ति देलखिन हेँ। लेकिन एहिठाम समस्या ई देखल गेल छै कि जानकी मन्दिरमे कोनो प्रदेश सरकारके ध्यान नहि छनि, ने एहिठाम स्थानीय सरकारके ध्यान छै। एहिठाम एकटा घुट्टीसँ बहुत पहिने नियम लगाओल गेल छै कि जानकी मन्दिरके जे ई आमदनी छै, जानकी मन्दिरके खर्चा आओर आमदनी दुनू जे के जे छै से एखन तक सार्वजनिक नहि होबऽ सकल छै, किएक तऽ एहिठाम आमदनी आ फेर ओकर खर्चा जे छै से जानकी मन्दिर करै छै। एखन एहिमे कोनो प्रकारके एहिठाम कोष तोष किछु जे छै से नहि खोलल गेल छै। एहिके लेल विभिन्न बातो उठै छै, विभिन्न प्रकारके जे छै से आलोचनात्मक जे सामाजिक सञ्जाल सबमे अपने सब देखबै। लेकिन एहिठाम जे अचानकसँ एखन मध्य प्रदेश एहिठामके जे गृहमन्त्री जे एलखिन, ओहिठाम अयलाके बादमे आइ 2 दिनसँ जे आइ तक कहियो ई बन्द नहि होबऽवला ई ठाउँ एखन भीड़ भाड़ एहिठाम देखतियै। एहिठाम विभिन्न ठामसँ श्रद्धालु भक्तजन सब जे अबै छथिन दर्शन करबाक लेल, वृद्धिए छै जानकी मन्दिरमे। लेकिन जानकी मन्दिर दर्शन केलाके बादमे एहिठाम 10 रुपैआ शायद राखल गेल छै एकर शुल्क, आ एहिठाम आदमी सब तीर कऽ जे छै से भीतरमे जाइ छथिन दर्शन करबाक लेल। लेकिन आइके डेटमे ई बन्द छै। एते एखन साँझुक समय छै, एखन एक ओ भीड़ भाड़ रहितै एहिठाम काउंटर पर जे छै से एहिठाम भीड़ रहितै आ एहिठाम श्रद्धालु भक्तजन सबके। लेकिन एहिठाम श्रद्धालु भक्तजन सबके भीड़ एखन नहि छै, किएक तऽ एहिठाम जे सब गोटाके ई आश्चर्य लागि रहल छै, अचम्म पड़ल छै कि ई आखिर एहिमे ताला केना लगलै, किया ताला मारऽवला जे छै से नौबत एलै। एहन प्रकारके एखन बात उठि रहल छै। हमसब एहिठाम बातचीत करब जे एहिठाम जानकी मन्दिर परिसरमे घुमबाक लेल, दर्शन करबाक लेल जे आयल छथिन व्यक्तित्व सब, हुनका सब सङ्गे हमसब बातचीत करऽके प्रयास करब। आखिर आइ ई ताला मरेलासँ एहिठाम आइ एहि प्रकारके जे धावा कही मधेशे प्रदेश सरकार द्वारा होइ अथवा जानकी मन्दिर द्वारा होइ, ई दुर्भाग्य अछि, किएक तऽ बदनामी मात्र खाली जनकपुर धामके हाथ, मधेश प्रदेशके हाथ, आ जे धार्मिक स्थल, जे ऐतिहासिक स्थल जे छै ओकरा बचेबाक चाही, केना कऽ के नीक हेतै ओहि तरफ जेबाक चाही। लेकिन ओहि प्रति जे छै से आइ फेरसँ प्रश्न जे छै से उठि चुकल अछि। एहि प्रश्नके जवाब जे छै से हम एहिठामके व्यक्तित्व सबसँ लेबऽके प्रयास करब। अखन जे फकीरा महतो जे आयलखिन एहिठामसँ बिल थैली सब लऽ कऽ चलि गेलै काल्हि, एहिमे ओहिके कारणसँ जे छै से महन्थ ताला लगा देने छै। एहिमे की कहऽ चाहबै अहाँ, से कहब किछु? ई सब हमरा नजरसँ देखबै, हम अपना दृष्टिकोणसँ हम अपन ओपिनियन कहि रहल छी, ई सब फकीरा महतो माननीय जीके स्टंटबाजी है। एहिसँ पहिले गंगा सागर खाली करबेलकै पुलिस प्रशासन लाके, ठीक है, बढ़िआँ काम करलकै। अहाँ साँझमे जइयौ, अभियो ओहि लगे है, अभियो बाजार लगे है, तऽ ओ खाली करबेलकै, कथी करलकै? आइसँ 1-1.5 साल पहिले फकीरा महतोके नाम कोइ चिन्हबो करै? कोइ कोइ चिन्हबो करै? अथी बिरारी चौकपर, अथी पेठिया बाजारपर जे एते अथी पुलिस लऽ कऽ गेलै, एते आक्रमण भेलै, खाली करा सकलै? अभी देखियौ पेठिया बाजारपर जाकऽ ओहने हालत हइ। अभी ये मन्दिरमे जगहपर ताला मारनाइ कोनो भी चीजके कानूनी पर, गृह मंत्री सनके आदमी कोनो भी चीजके कानूनी प्रक्रिया होइ कि नहि? एते होटलमे छापामारी करलकै, ई करलकै, पैसाके एना ओना करलकै, कोनो होटलके बन्द करलकै? 25-50 हजार रुपया जुर्माना कोनो होटल वालाके कमी है? पैसा ओते कमा लेने है। आ मंदिर मठ जैसन जगह पर टूरिस्ट अतै, ओ पैसा विकासेमे जाइ है ने। 10-5 रुपया जे लै है, ओ विकासेके लागि लै है ने, मेंटेन करैमे ओहिमे आदमी खतै, ओकरो सबके बाल बच्चा है। आ एना सीधे ताला मारि देनाइ ई स्टंटबाजी है, सीधाके सीधा स्टंटबाजी है। हम अहियाके वासी छी, सब चीज देख रहल छी हम। तहिना हमसब एहिठाम बातचीत करब जे एहिठाम आयल छथिन, जानकी मन्दिरमे अखन बैसल देख रहल छी, हुनका सब संगे। अपनेके स्वागत छै। धन्यवाद। अपन नाम सेहो कहि देल जाउ। हमर नाम अनिल झा भेलै। हम जानकी मन्दिरमे आयल छी दर्शन करऽ, देखलियै तऽ ताला मारल, तऽ बढ़िआँ नहि लागल। ई वास्तविकतामे फ्री तऽ होबक चाही, तऽ एहिमे पैसा ककरो नहि लागैके चाही, फ्री होबक चाही। लेकिन की छै एहन परिस्थिति, फेर एकरा सर सफाइ करऽके लेल तऽ सेहो कर्मचारी चाही, आ कर्मचारी नहि रहतै तऽ सर सफाइ नहि हेतै। तऽ आब एकर की केना बात छै से पूर्ण रूपसँ हमरा बुझल नहि अइ। कतेकमे ठिका लगै छै, केना लगै छै, सेहो बुझल नहि अइ। लेकिन हम कहब जे मन्दिरके भीतर एहन एहन काज सब नहि होबक चाही। आदमी अबै छै एतऽ श्रद्धा, भक्ति आओर विश्वासके साथ एतऽ अबै छै, आओर एहिमे ताला लागि गेलै। आइए जानकी मन्दिरमे उपस्थिति कम भऽ गेलै अछि। आदमी अबै छलै तऽ किछु मड़बामे घूमल कि म्यूजिशियनमे घूमल, ओहो आधारसँ एतऽ जानकी मन्दिरमे आबिकऽ दर्शन करै छलै। आओर पूरा बात हमरा बुझल नहि अइ जे कतेकमे ठिका लगै छै, कतेकमे केना होइ छै, आओर बात सब सब तऽ महन्थे जी जनता। धन्यवाद। जी, अपनेके नाम की भेल? राम पदारथ शाह, जनकपुरमे बसोबास, ओना लोहरपट्टी महोत्तरीके आदमी छी हम। अपनेके जे प्रसङ्ग कऽ रहली कि मन्दिरके की कयल है, ई मन्दिरके अपन स्वायत्त क्षेत्रके एकर बाबाके से राम तपेश्वर दासके से कहबाक अइ। एहिठाम देश विदेशके हर जगहसँ आदमी अहाँके अवलोकन करऽके लागि धार्मिक आस्थाके अनुसार अबैए। जेना अयोध्या जाइ छै, ओकर सबके इच्छा रहै छै कमसँ कम जनकपुर जानकी जीके जगहमे पहुँची। लेकिन जे अहाँ जे एकरा कहै छी विश्व सम्पदा सूचीमे हम एकरा स्वीकृत करऽके जा प्रयास कऽ रहल छी, मनीष झा होथिन या हम, अहाँ सबके इच्छा तऽ है, लेकिन एना जे बन्द कऽ के जे रखबै तऽ ई तऽ धराशायी करऽके प्रोग्राम एकरा हइ। ढौए पैसा तऽ नहि, ओना सर सफाइके लागि एकरा जरूरी छै। ओना ई आस्थाके केन्द्र हइ। अभिये देखै छियै हल्का ई असार मसान्तमे ठेक्का पट्टाके प्रक्रिया अनुसार एकरा भऽ सकैए केने होतै, विशेष हमरा नहि बुझल है जे जेना सम्बन्धित। अपने कहलियै जे सर सफाइके फेर एहिमे मतलब राखऽके चाही, जाहि प्रकारसँ अगर एहिमे देखल जाय, अगर कर्मचारी रखेथिन एहिमे प्रदेश सरकारके सहयोगसँ ने स्थानीय सरकारके सहयोगसँ, तऽ फेर ई मन्दिरके सर सफाइ कहाँसँ हेतै? विवादास्पद आउटपुट तऽ फेर चाही ने। ई विवादास्पद जहियासँ ई बहुदल निर्दल या जे अथी सब जे आयल गे ने, एकरा जे हइ पहिलेसँ जेना लोकके आस्था बहुतके बढ़ि गेलै, लेकिन ई प्रदेशो सरकार जे कहबै या ई स्थानीय सरकार सब जे हइ, तऽ एहिमे गौण छथि। ओसब खाली पोखरिके सर सफाइ डील तिल भी सब लागल छथि, लेकिन असली मुद्दा तऽ ई जानकी मन्दिरे ने हमर धरोहर अइ, हिन्दूके जे आस्थाके केन्द्र हइ। आब एखन देखियौ, ओहिके जे छलियै, ई छलियै मुगल अथी शैलीके बनल छलै, ई पूरा पशुपति क्षेत्रके बनल छलै। सब एहिठाम लोक अवलोकन कऽ कऽ जाइ छलियै। एकटा सङ्गम छलै दुनू अथीके शैलीके अनुसारसँ, ई पैगोडा शैली गेल छै। आब लोकके ई जे हइ से एकरा सर सफाइके लागि तऽ किछु तऽ वास्तवमे एकरा आर्थिक लाभ नहि रहतै, कर्मचारी जे नहि रहतै तऽ अहाँ सर सफाइ जे नहि कर। दुनिआँके हर जगहके मन्दिर सर सफाइके नामपर लोक आकर्षित करै छै। जेना अभी मुस्तांगेमे गेल छलियै अहाँ, हँ, हर जगह जे मुक्तिनाथ वगैरह गेलियै तऽ कैला भेलै? हँ, इंडियन टूरिस्ट सब होइ छै, खास कऽ कऽ अपना सबके हिन्दूके लागि, आओरो धर्मके लोक सब ओहिमे अबैए जाइए। लेकिन एकरा जे सर सफाइ, एकरा तऽ मैनेजमेंट हिनका तपेश्वर दास जीके कहऽ पड़लै। हमर महन्त जे छथिन एहिठामके गुरुबा, हुनकासँ पुछियौ। आ तकर बाद जे मनो अथी जे छथि, एहिठामके मेयर छथिन, नगर प्रमुख नगरबा, तऽ हुनका सबके कऽ कऽ। अपने तऽ पत्रकार छियै, अपनेके योगदान तऽ एहिमे बहुत रहतै। सबके जनचेतना अहाँ बढ़ेबै। एहि मन्दिरके सुचारू यथा स्थितिमे आबऽ चाही, सर सफाइके साथ आकर्षित कयल जाय, हमर ये धारणा अइ। बहुत बहुत धन्यवाद। आइ कोइ मंत्री अबै छै खायके लागि, ढौआके लागि, आब तपेश्वर बाबा ढौआ देतै, चुपचाप रहतै। ढौआ नहि देब तऽ ओहिना हल्ला होतै, आ चुपे चापे जेबीमे धऽ देतै ने, बन्द रहतै। आर ओहिसँ बेसी हम किछु नहि कहब, सब ढौआके खेला है। अखन से ई मरबाके जे बंद कऽ देल गेलैए, ओहोमे मतलब पैसेके कारण? तऽ पैसेके कारण छै कि कैला ओ प्रदेश सरकार ताले नहि टूटतै ताले ओहिना मन्दिर रहतै, ओहिना देश रहतै। प्रदेश सरकार टूटऽ चाही, हमरा सबके एतबे धारणा है। प्रदेश सरकार टूटि गेलै तेहने हम जानकी जी तऽ आरो हँसतै कैला सब सरकार जानकी मंदिर के की दुनू वास्तविकता दुनू के मतलब जानकी जी के ई प्रदेश सरकार सब लूटै आयल है। ई 600 नाहि बके देशमे 601 मंत्रिये चाही। आरो मतलब जनता सबके नहीं चाही कि हम गृहस्थ छी आ खाद नहि हब धानमे पड़ल देह हाथ सड़ि गेल खेत रोपैत रोपैत। मधुगिरी गृह मंत्री कुर्ता पजामा लगबै है, आइ अबै छै तऽ मतलब ये निर्देश केलक, ये निर्देश केलक लाडो आब हम गृह मंत्री बनि गेलियौ। ओ जब हमसब मतलब गृह गृह मंत्री अखन होटल सबमे सेहो अनुगमन केलकै अस्पताल सबमे केना के लागी सरल सामान बेची है, सब दिन बेचैत रहली कि आइए बेचैत रहलियै। ओ तऽ हम तऽ देखै छी सब दिन होटलवला सब सरले सामान बेची है, धो धो कऽ बेची है, धो धो कऽ बेचली है। ओ तऽ एखन तक कनिका गर्मी है तऽ महकि जाइ छी ने तऽ फेक देलक, आ जाड़ा आयल ने तऽ धो धो देलक, ओहि तरकारीके धो देलक आ फेर मतलब भूजि देलक, फेर तैयारी भऽ गेल। तेना भोजमे होइ है। ई मतलब गृह मंत्री अखन जे एहिमे मतलब कऽ देलखिन काल्हि बेल ठेली सब लऽ कऽ चलि गेलै, ओ उचिते नहि, ठीक नहि। की नहि, ओ ठीक नहि भेलै। हँ, ओ अपने बैठ कऽ ओ प्रदेश सरकार और मोहन जी बैठ कऽ एकर निराकरण कऽ कऽ सबके बाजारो चाही। बाजार नहि, आइ देखियौ केना सुन लगै छै जानकी मन्दिर। बाजारो चाही, मन्दिरो चाही, आ जनतोके पेट भरऽके चाही। कैला कि आइ हमरा घरमे भनसा नहि होतै, कैला तऽ हम दोकान करै छियै, तऽ हमरा घरमे तऽ भनसा नहि होतै, खाय लागी मुख्यमंत्री देतै। एहिठाम कथी करै छी? फसल कऽ कऽ बैसै छी? हमसब घूमै छी। घूमै छी। एहिमे ई ताला जे मराल है, की जानकारी है? ताला हमरा नहि जानकारी, वएह फकीरा महतो बंद कलकै। फकीरा महतो बंद केलकै? हाँ। से जानकारी छै? कैला बंद केलकै से बुझलियै? कैला बंद कलकै से तऽ ओ जाने कि हम की जाने गेली। एहिठाम केना? एहिठाम तऽ अहाँ सब शायद दोकान कऽ कऽ बैसै छियै। हाँ, फूलमाला के। फूलमाला के। ओ खला के लोग के देते, ओकर दिना बाल बच्चा के पोसतै। ओ मंत्री वाला के दुख लागी, जनता के बीच में आयतै, जनता के दुख बुझतै, जनता के मारते जूता लऽ के बोलो भाग, गोला जीतलै या जनता के तो निमन से रखबी तो अपन अपन कुर्सी निमन से रखबे, लोग के दुख देबी, ओ दुख नहीं निमन होई का। की भेलै, केना भेलै एहिठाम, केना एहिठाम एहन? रहलै बुआ ताला माल ओकरे ना सब कोई कहै है। हुनकर का नाम छै कि जानकी मंदिर परिसर में सर सफाई होबऽ के चाही। सर सफाई कोनो है नहीं, एमे कोई कोनो हगी मुती देखी चाहे लिए ता एतेक ला हम तो पत्रकारे छी ना, कोई देखलिए पूरा काम एहिठाम नहीं, हम सब तो दिन तो कुत्ता बिलाइ हगतै। एहिमे शुल्क लागऽ के चाही कि नहीं लागऽ के चाही? एहिमे सबके सुख होइके चाही, बढ़िआँ से रहके चाही। ई जे 10 रुपया 5 रुपया शुल्क लै छी भीतरमे जाके लेल, से नीक बात कि खराब बात? आब से तऽ ओकरा फेन तऽ ओकरो फेन बनि मिलऽके चाही ने। ई जे एखन एहिमे अवस्था आयल छै, जा एतेक विभिन्न ठामसँ घुमबाक लेल अबै छलै आदमी सब, अहाँ सब एहिठामके एहिठाम फसल कऽ कऽ बैसि रहल छी, फूलमाला बेचै छियै, लेकिन ई जे आइ अवस्था एलैए जे आइ पूरे आदमी पर्यटक सब घुमि घुमि कऽ जाइ छै, श्रद्धालु भक्तजन सब एहि मन्दिर भीतर मतलब कि मड़बामे नहि जा रहल छै, ई खास कऽ कऽ किया भेलै विवाद? अहाँ सबके की जानकारी? विवाद की भेलै मतलब बार पटक पटक फकीरा महतो जे छै ने, सबसँ पहिले अहाँके पेठिया बाजार कहलकै खाली करबै, 2 दिन 4 दिन तक खाली केलकै। पेठिया बाजारके विवाद बने है, जाइ छै कि नहि जाइ छै? अरगजा खाली केलकै, ओहि देखियौ जाके चलैके आदमीके जगह भी नहि है, तऽ मतलब अहाँ अबै छियै हटा दै छियै तऽ व्यवस्थापन भी कऽ के दै पड़लै ने, हटेले से तऽ नहि होतै समाधान। अभी जाउ अहाँ ओहि रोडमे, आदमीके चलैके भी जगह छै, पोखरि टूटलै, देवाल जोड़े है बनेलकै, तऽ ओकरा हटाबऽ पड़लै ने, सब रोडे बिछायल छै, तऽ ओ सब पर तऽ ध्यान दै पड़लै ने सरकारके। आ प्लस रहि गेलै एहिके बात, तऽ ई ठीके छै निःशुल्क अहाँ कहलियै होइके चाही, तऽ एहिमे जे गार्डनमे आदमी काम करै तऽ 10 गो 5 गो स्टाफ तऽ चाही, सेवा सुविधा जेना चोरी होइ छै, पॉकेट मारी होइ तऽ ओहिके लागि तऽ आदमी चाही, तऽ ओकरा खुद व्यवस्था कऽ के दै पड़लै ने। एहि आगे कहाँ निःशुल्क कऽ देबै, कहि देली चलि गेली भऽ गेलै, पर ई सब रेख देख करतै के? सरकारके करऽ पड़लै ने। एहिमे पॉकेट मारियो भऽ जाइ छै, चोरियो भऽ जाइ छै, जूतो चप्पल चोरी भऽ जाइ छै, तऽ ओ कहलासँ पहिले तऽ ओकरा व्यवस्था कऽ देबे पड़लै ने, लेकिन ओ चीज तऽ नहि है। अयली अहाँ आध घंटा हटा देली, नाच देली, चारू भर भऽ गेल, भाग काम खतम। ओतने कहै छै कि लाठी चार्ज केलकै, मतलब एहिठाम जे टीका लगाबऽ वाला आदमी सब, ई बात कते नहीं नहीं, लाठी चार्ज नहीं भेलै, गलत बात है, ई सतह गलत। केना लाठी चार्ज करत आदमी? कोई बेवकूफ छै कि अपने मने दोसर के मारि देतै? एते भीड़ छै ई बात ओ सब नहि भेल। कोनो बात सुनलियै जे पुलिस ओहि दिन एलै मतलब मंत्री संगे, तऽ ओ जे एहिठाम चंदन टीका लगाबऽ वाला व्यक्ति के मारने छै, ई बात सही छै? से सब नहि जगह चंदन टीका वाला के भी गलत की छै? अहाँके जब कहि देने छै कि गेट के बाहर जाके चंदन टीका करू, तब जबरदस्ती के ओ सब ठगे के काम करै छै। आइए नेपाल के आदमी कम, इंडिया के आदमी वही ज्यादा अबै छै, कैला जबरदस्ती हाथमे बान्हि देली, कते लढुआ रहै नहि रहै। अहाँ सबसँ के लै छै पैसा एहिठामसँ जे अहाँ सब दोकान? कोइ नहि लै छै। अहाँ सबके पैसा नहि लै छै? नहि, गलत। कतेक साल से एहिठाम दोकान करू? हमर सबके पुस्ते से चलै दोकान, लेकिन एखन तक रुपैआ नहि दियै? नहि, ढवा बात कहै छै जे बड़का महंत के आदमी जाइ छै लेबऽ। नहि नहि, गलत बात है, ओहि सबमे नहि। हमसब दोकान करै छियै, अबै छियै, अपन भोरे लगैली, चलि गेली घरे, भऽ गेलै, ढवा उठवाके बात नहि। हमसब अपन जे पूँजी लगैली, फूलके दोकान करै छियै, आब जेना माँगे चलू, आइ कमेबै तऽ आइए खबै, कभी कालके कच्चा सौदा है, आइ बेचली बिहान मतलब सड़ि गेल तऽ फेकऽ पड़ै है। एहिठाम सुनलहुँ जे हरेक आदमीसँ हमसब बातचीत केलहुँ हेँ। हिनका सबके कहब छनि जे हमसब पैसा नहि तीरै छी, लेकिन विभिन्न ठाममे सुनबै जे बड़का महन्थके आदमी अबै छै पैसा उठेबाक लेल, एहिठाम चन्दा जे छै से उठाओल जाइ छै, तेहन प्रकारके बात अबै छै, बट्टी उठाओल जाइ छै, लेकिन तेहन कोनो बात नहि। एहिठाम बहुत आदमीके इच्छा छै जे एहिमे लागऽके चाही शुल्क, आओर बहुत आदमीके इच्छा ई छै कि एहिके प्रदेश सरकार संरक्षण करको, स्थानीय सरकार द्वारा संरक्षण होबऽके चाही, तऽ एहिमे जे छै से ओना निःशुल्क होबऽके चाही। लेकिन जखने अगर एहिमे सरकारवला सबके जे छै से लगानी नहि रहतै, जखने मन्दिरके परिसर भीतरमे रहतै, तऽ स्वाभाविक छै जे एहिमे कर्मचारी खटतै, तऽ आखिर ओकरा सबके केना कऽ कऽ जे छै से मतलब लालन पालन भऽ सकै, हुनका सबके कहाँसँ जे छै से सैलरी तलब कहाँसँ मतलब देतै? एहन प्रकारके बात छै। अखन एहिठाम अनुगमनके लेल कहबै तऽ एहिठाम सी डी ओ, धनुषा जिलाके जे छै से जिला प्रहरी कार्यालयके एस पी, सशस्त्रके एस पी सब जे छै से एहिठाम आयल छलखिन हेँ एहिके देखबाक लेल। लेकिन ई केना कऽ कऽ जे छै से अखन तक बन्द छै? किएक तऽ ई धार्मिक स्थल छै। जानकी मन्दिरके भीतरमे जते आदमी दर्शन करबाक लेल अबै छै, ताहिमे अखन गर्मीके समय छै, तऽ विशेष कऽ कऽ जे मड़बा छै, आदमी सब जानकी मन्दिर दर्शन केलाके बाद मड़बामे एबे टा करै छै, विशेष कऽ कऽ देखा सुनी जखन जे विवाहक जे लगन पाती रहै छै ओहि समयमे। लेकिन अखन ई बन्द छै, ओहि दुआरे जानकी मन्दिर सुनसान सेहो जे छै से सुन लगै छै। तऽ कमतीमे केना कऽ कऽ एकरा समन्वय कऽ कऽ केना कऽ कऽ नीक हेतै, ओ तरफ जे छै से जाना जाके चाही सरकारवला। एहि मन्दिर परिसरके भीतरके जे छै से अथी सम्बन्धित व्यक्ति, हुनका सबके बैस कऽ एहिके निराकरण निकालऽके चाही। आ ई जे बाहरसँ आबऽवला पर्यटक, श्रद्धालु भक्त, हुनका सबके जे कोनो प्रकारके दुःख नहि होबाके चाही, किएक तऽ एहिसँ मात्र जनकपुर धामके बदनामी भऽ सकैए, जानकी मन्दिरके मात्र बदनामी भऽ सकैए, एहिठामके बदनामी भऽ सकैए, ना कि आओर दोसर चीज भऽ सकैए। ताहि दुआरे कमतीमे एहिपर सम्बन्धित निकायके ध्यान आकर्षण आ जल्दीसँ जे छै एकर निराकरण निकालै। हमसब फेरसँ दोसर रिपोर्ट लऽ कऽ उपस्थित रहबे टा करब। एखनके लेल विदा लेब, नमस्कार।